परमेश्वर पिताके धन्यवाद दैत छी, अहूँ सबके धन्य कहैत छी आ प्रभुके सेहो धन्य कहैत छियनि, किएक तऽ हमरा सब आजुक दिन नव बरखमे प्रवेश कऽ गेलहुँ हेँ, नव प्रवेशमे कऽ रहल छी। दोसर शब्दमे बाजी तऽ हमरा सब नव बरखमे प्रवेश कऽ रहलहुँ हेँ, मुदा हम तऽ कहब कि कऽ गेल छी। एहि बातक स्मरण देबाक अइ कि पछिला बरखमे जे किछु अहाँ कयलहुँ, जतेक बातक अहाँ समझलहुँ वा बुझलहुँ, मुदा आजुक दिन एहि सभटा बातक सिखबाक अछि। सिखनाइ की थिक कि जे बात नहि करबाक छल, मानि लियौ गलतीसँ जे बरख बीत गेल ओहिमे कयलहुँ, तऽ आजुक दिन एहि नव बरखमे एहि बातके नहि करब। एहि लेल पिता परमेश्वर हमरा सब गोटेके बजौने छथि। पवित्र पोथी बाइबलक दिस जँ हमरा सब ध्यान करी तऽ हमरा सब एहि बातक ओतऽ देखैत छी। ओतऽ लिखल गेल अछि कि कोना कऽ हमरा सब एहि बातक सीखब। यरमियाक पोथी तकर 29 अध्याय आ तकर 11 पदमे एहि बातक बताओल गेल अछि कि कोना कऽ हमरा लोकनि नव बरखक मनायब आ कोना कऽ नव बरखक विषयमे दोसराके सेहो कहब आ हुनका लेल प्रार्थना करब। मुख्य काज अछि नव बरखक विषयमे प्रार्थना केनाइ। जहन अहाँ एहि नव बरखमे प्रार्थना कर कऽ प्रवेश करैत छी तऽ हम कहब कि प्रभु जरूर अहाँके दिस ध्यान करता है और अहाँके जरूर मदद करथिन, किएक तऽ बिनु प्रार्थनाके कोनो गप सम्भव नहि अछि। मसीही दुनियामे विशेष कऽ कऽ जहन हमरा लोकनि छी तऽ हमरा सब एहि बातक जरूर ध्यान राखी। नव बरखक दिन कलिसिया सबमे प्रार्थना सेहो होइत अछि। धियापुता नया नया अंगा कपड़ा पहिर कऽ आबैत छथि। ई कोनो बात नहि, अहाँ पहिर सकलहुँ हेँ, एकरा लेल कोनो मनाही नहि अछि, अहाँ मनाउ, मुदा सबसँ बेसी एहि बातक ऊपर ध्यान करू कि आब एहि बरखमे हम परमेश्वरक लेल, अपन जिनगीके लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल की सब करब। तहन एकटा विद्वान बजैत रहथि कि एहि नव बरखमे हम अपन देशक लेल प्रार्थना करब, अपन जिनगीके लेल प्रार्थना करब, अपन दोस्तक लेल प्रार्थना करब, जाहिसँ सम्पूर्ण रीतिसँ एहि नव बरखक हमरा लोकनि आशीषित होइत देखी। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँके जिनगी आशीषित भऽ जाय, अहाँके जिनगी हरखित भऽ जाय आओर अहाँके जिनगी एहि नव बरखमे कोनो प्रकारक चिन्तामे नहि रहैक। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, अहाँके जतेक चिन्ता अछि, जाहि तरहक चिन्ता अछि, ओहि सबटा चिन्ताके प्रभुके हाथमे दऽ दियौक। प्रभु अहाँके ध्यान राखैत छथि, किएक तऽ ओ लिखने छथि कि कोनो बातक लेल चिन्ता नहि करू, किएक तऽ हम चिन्ता अहाँके लेल कऽ रहल छी। मुदा तहन अहाँ किएक चिन्ता कऽ रहल छी? एहि नव बरखमे जरूर अहाँके जिनगीमे बहुत किछु नव हैत, नया नया हैत, आर ओहि नया नया चीजसँ अहाँ आनन्दित भऽ कऽ दोसरोके लेल आशीषके कारण बनब। हमरा लोकनि यरमियाक पोथीमे एहि बातक देखै छी। तकरा बाद हमरा लोकनि इफिसियोक पोथी 4 अध्याय आ तकर 22 पदमे, तकरा बाद 24 पदमे देख सकै छी। पहिल कुरिन्थियोक पोथीमे सेहो देख सकलहुँ हेँ। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 16 पदमे सेहो अहाँ एहि बातक देख सकै छी। स्वयंके संतुष्ट करियौक, परमेश्वर स्वयं संतुष्ट भऽ जेताह। अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखियौक कि एहि नव बरखमे प्रभु सब किछु अहाँके लेल नीक नीक कयने छथि। जेनाकि ओ बाजि रहल छथिन के तऽ पतरस कि प्रभु सब बातक कल्पना करने छथिन, सब बातके गुणानुवाद कयने छथिन। प्रभुके कल्पना अहाँके जिनगीमे नीक अछि। प्रभु एहन कोनो कल्पना अहाँके लेल नहि कयने छथि जाहिमे अहाँके हानि होइक, मुदा सब बातमे पिता परमेश्वर अहाँके लेल कल्पना कयने छलाह। अहाँके लेल आशीषमय जीवन बनौने छलाह। अर्थात प्रभुक समस्त कल्पना अहाँक लेल उचित अछि, नीक अछि आओर सब बातमे आनन्ददायक अछि। धियापुतासँ लऽ कऽ परिवारक जतेक लोक छथि सब केओ, कलिसियाक लोक जतेक छथि सब केओ, सबके लेल प्रार्थना करू। नव बरखमे प्रवेश करबाक सबसँ महत्वपूर्ण गप इएह थिक। तैँ एहि बरख हम एहि बातक कहलहुँ कि नव बरखमे प्रवेश करबाक प्रार्थना। हमरा लोकनि नव बरखमे प्रवेश कऽ रहल छी, तहन की सब प्रार्थना करब? हमरा लोकनि यिर्मयाह पोथी 33 अध्यायके 3 पदमे देखैत छी, ओ कहै छथिन कि हम आइ ओ सब गप अहाँसँ करब जे गप सब हम पहिने अहाँसँ नहि कयने छलहुँ हेँ, हम अहाँके किछु नव नव बातके ज्ञान देब। एजाया सेहो एहि बातके कहै छथिन। एसायाक पोथीमे अहाँ एहि बातक देख सकैत छी, ओ बाजैत छथि कि हम अहाँके लेल बहुत किछु नव करऽ जा रहल छी। परमेश्वर अहाँके संगमे छथि, कोनो बातक चिन्ता अहाँ नहि करियौ, किएक तऽ ओ चाहैत छथि कि अहाँ सब दिन प्रभुमे बनल रहू आ हुनका संगे चलैत रहू। नव वर्ष अहाँ सबके मंगलमय होइक।